सब गोटा जे छै गंगा मैया के प्रणाम कऽ लिअ। हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। बहुत सुंदर जे छै ई अहाँके ब्लॉग है, जरूर से जरूर ई ब्लॉग देखब, कियाकि आइ जे छै हम आ हमर 3-4 टा दोस्त है सब गोटा आइ जा रहल छी गंगा, गंगा स्नान करऽ के लेल। 3-4 साल से जे छै हमसब सोचैत रहियै जे गंगा स्नान सब गोटा दुर्गा पूजा के टाइम में गंगा स्नान करू, प्लानिंग करैत रहियै, लेकिन एते बिजी रहै छियै दुर्गा पूजा में, चंदा तंदा काटू ई सब में बिजी रहै छी, मैया के सेवा में लागल रहै छी सब गोटा, तब समये नहि भेट पाबै छलै। लेकिन एहि बेर जे छै समय निकाललहुँ हँ एक दिन के लेल। आइ अहाँके 18 तारीख छै, आइ राति में यानी कि 19 के भोर में, 19 तारीख के भोर में 3-4 बजे में हम सब गोटा निकलि जेबै। की केना हेतै अहाँ सब देखू, बहुत नीक ई ब्लॉग है, बनल रहू खाली हमरा साथे। चैनल के स्नेह प्रेम एनाहिते दैत रहियौ। आब जे छै निकलब हमसब 4 बजे भोरे, अहाँ सब देखू। तऽ समय देख सकै छी अहाँ सब गोटा 3:34 भऽ रहल है भोर के। तऽ पहिले हैया मामा जी छथिन, हैया ई पुष्कर है, लागि रहल छी, ई हर्ष भाई भेलक, ई अमित भऽ गेल डिविलियर्स, आ ई हैया मयंक। आब राज के इंतजार है, राज और एकटा मोलू छथि से एता तहन हमसब अहाँ निकलब। एते पसीने पसीने किया? गर्मी छै ने ताहि दुआरे। अहाँ देख सकै छी 3:33 भऽ रहल छै, हम सब सिमरिया निकलबै किछु देर में। हँ देखियौ जते भी मेंबर छथि सब प्रेजेंट भऽ गेल छथि। मोलू, राज मेन आदमी दोस्त हमर, आ हैया से सब अइ। आब गाड़िए के इंतजार, कखन एतै यौ गाड़ी, कनि कहियो दियौ ने। गाड़ी आबि रहल है, एखन टोयोटा कंपनी से बात केलहुँ हँ, बना रहल है, बनाए रहल है गाड़ी, पहिले बनल लगनाइ बाँचल है। आ हैया इनकर परीक्षा सेहो छै, इनकर बौआ के। तैयो हम जा रहल छी। यूपीएससी के पेपर क्लियर कर रहल छै। गंगा नहा के जेतै एकदम एक नंबर लिख के एतै। वीडियो देखे स्टार्टिंग। बाढ़ि के पानि देखै छियै कते बढ़ि गेलै नदी के। फाइनली जे छै हमर सबके गाड़ी चलि आयल। चलू आब हमसब जाइ छी गंगा। हैया सब भाईजी सेहो छथि। हम नहि जा रहल छी गंगा, इएह सब जाइ छै। गंगा जल लऽ सब देखियौ डिब्बा लेलखिन हँ, हमहूँ लऽ लेलहुँ हँ। अहाँ सब देख सकै छियै राति के हम 2 बजे आयल आयल, एखन सुबह के 6 बाजि 2 के 6 बाजि गेल, 6 बाजि गेल। आब हम सिमरिया निकलबै किछु देर में। चलू अहाँ सबके गंगा सिमरिया जा रहल छी आ मैया के पूजा सेहो छै 2 दिन के बाद, ओकरो सबके ब्लॉग बनतै। कनि सिमरिया से भऽ आबै छी तहन ठीक छै, चलै छी। हर हर गंगे, हर हर गंगे। एकटा चीजके कनि हमरा सबके दुख भऽ गेल, कियाकि 2टा जे छै हमर सबके ग्रुपमे 2टा भाय जे छै नहि जा सकलखिन गंगा, कियाकि समय रहै अहाँके 3 बजे ड्राइवरके, राज राज अहाँके कहि देने रहै ड्राइवरके 3 बजे आबऽके लेल, लेकिन ड्राइवर साहब कनि लेट कऽ देलखिन। ओहिके चलते मयंक भाइके परीक्षा रहै, हुनका परीक्षा छुटि जेतै, ताहि दुआरे ओ नहि जा सकलखिन। आ हुनका साथे हुनकर मित्र अमित, जिनका हमसब डिविलियर्स कहै छियै, ओहो नहि गेलखिन। तऽ इएह चीजके कनि दुख रहतै, ग्रुपमे 2 आदमी नहि जा सकलखिन। ई जे जगह अहाँ सब गोटा देख रहल छियै, एहिठाम जे छै हमर सबके दरभंगा में एम्स बनि के तैयार हेतै। एहिठमा जे छै हमर सबके दरभंगा में एम्स बनतै। देखियौ ई जगह। तऽ कनि जे छै सब गोटा ब्रेक लेलहुँ हँ, आब कनि चाय ताय पी लै छी, ओकर बाद फेर निकलबै। विश्वकर्मा बाबा विश्वकर्मा के सब गोटा प्रणाम कऽ लिअ, जय बाबा विश्वकर्मा। इएह होटल में हमसब रुकलहुँ हँ, कनि चाय ताय पी लै छी। फेर से जे छै हमसब निकलि गेल छी। देखियौ तीनू बिल्डरे छी, मोटे मोटे बैसल छी। निकलि गेल छी सिमरिया के लेल, चाय ताय पी लेलहुँ। आ बनल रहू ब्लॉग में, बहुत सुंदर आइ के ब्लॉग वाला है। हर हर गंगे। टेम्पू पर जे देखाइ छै आदमी सब, इहो सिमरिये जा रहल छथिन। देखियौ केना लटकि कऽ जाइ छथिन सब। आब जे छै कनिकबे काल के बाद हमसब सिमरिया पहुँचऽ वाला छी। जाय घड़ी ने आब पहुँच गेलहुँ। देखै छियै केना सब सिमरिया जा रहलै है गंगा के टेम्पू पर लटकि कऽ। देखियौ टेम्पू के ऊपर बैस कऽ। 1 किलोमीटर बचल है मात्र सिमरिया एतऽ से। हम सब आब जे घड़ी में पहुँचे वाला छी। देखिए भाई जी कैसा वह रोड सीधे, यही रोड। गंगा जल लेबऽ लेल देखियौ डिब्बा सब बिका रहल छै दोकाने दोकाने। आ सब पैदल यात्रा कऽ रहल छै, सब सिमरिये जा रहल छथिन सब। बजरंग बली के देखियौ सामने। आ ई जे अहाँ गेट देख रहल छियै सामने, ई एहि बेर जे छै अहाँके नया गेट बनल है, नया गेट के जे छै निर्माण भेल है सामने जे देख रहल छियै। आइ जे छै अहाँके भीड़ बहुत है, देखै छियै पूरा जाम लागल छै। पिछला साल आयल रहौं तऽ ई सब नहि रहै, टेंट देखै टेंट छियै नहि रहै। एहि साल देखियौ सब भगवती अपना मे लगवा देलखिन। सब गोटा जे छै गंगा मैया के प्रणाम कऽ लिअ। हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे। सब गोटा गोर लागि लिअ, दर्शन कऽ लिअ गंगा मैया के। हम सब आब आबि गेलहुँ हेँ मैया गंगा मैया के शरण में। आ देखियौ हैया पूरा ओतऽ से घाट अहाँ सब गोटा देखू, बहुत सुंदर आइ के ब्लॉग अइ। सब गोटा बनल रहू। आ अखन एबे केलहुँ हेँ, तुरंत एलहुँ हेँ। आब कंदर में जे छै नहेबै सुनेबै सब गोटा, पूरा देख लियौ। बहुत ज़्यादा विकास भऽ गेल। जहन बच्चा रहियै तऽ आयल रहौं तऽ एते किछु नहि रहै, बहुत विकास भऽ गेल। देखियौ पूरा गंगा, गंगा मैया के मैं आबि गेलहुँ हेँ। देखियौ ई हमर सबके पंडा जी भऽ गेलखिन। पंडा जी, पंडा जी गोर लागै छी। जल भरे वाला डिब्बा सब लऽ लिअ। सब अपन अपन डिब्बा लऽ लिअ, डिब्बा लऽ लिअ सब। चलू सब गोटा आब स्नान करऽ जा रहल छी, सब तैयार है। हर हर गंगे, हर हर गंगे, जय गंगा मैया, जय गंगा मैया। पूरा मुँह है पूरा लगा महादेव के नाम। अब आब जा, आब जा, अपने बाद में नहीं आएगा, पहले तक कोनो बात नहीं है। अपन नाम अपन गोत्र लऽ लेब। अब नहा लिए। शर्मना सकल मनोरथ गायिक वाचिक मानसिक हम लगा ले सकल जल भर सब, गंगा जल भर। हाँ भर दिया ना हमरे उ। देखियो गंगा जल सब अपन अपन डिब्बा में भर लेलथि हैं। सब गोटा से नम्र निवेदन करब जे अगर गंगा आबी तो गंगा स्नान के बाद ई भाईजी के होटल में अहाँ सब गोटा चूड़ा दही या पूरी तरकारी जे भी अहाँ के इच्छुक हुआ खा सकै छी। भाईजी के होटल के नाम देख लियौ, जय बाबा गणिनाथ मिष्ठान भंडार एवं भोजनालय, यह छै भाईजी के होटल के नाम। आ भाईजी हैया खुद छथिन। आइटम देख लियौ, हैया दही भऽ गेल, मिठाई, पूरी तरकारी खायके है तो ओहो खा सकै छी, जिलेबी आ चूड़ा सब चीज भाईजी राखै छथिन। आ इएह होटल छनि भाईजी के। लोकेशन कनि बता दियौ भाईजी। अहाँ सबसे यही निवेदन है, अहाँ सब घाट पर अइयो, बस पुराना वाला पुल के पास में अपन दुकान भेलै, जय बाबा गणिनाथ मिष्ठान भंडार भोजनालय। हमर अपन नाम भेलै कृष्णा कुमार साह। भैया देखियौ इएह पुल छै ने एहिठमा। सब गोटा बैस गेलहुँ आब भोजन करऽ के लेल। चूड़ा दही जिलेबी। चूड़ा दही जिलेबी। सब्जी नहीं देबै, एगो पानि के बोतल दियौ पहिले। हाँ, दू गोला। देखियौ चूड़ा दही आ या जिलेबी। आ या राज शुरू कऽ देलक है, इहो राज शुरू कऽ देलियै। भाईजी सब खा रहल छथिन, देखियौ केना एकदम बढ़िया से। अहाँ बड़का भाईजी नहीं छियै, ओ भरि दिन खाली बतियाए में लागल रहै छथिन। ओ आइ ओ मामा जी भेलखिन। चूड़ा दही खाइ छथिन आ हम सब पूरी सब्जी खाइ छी। मुकुंदी दाना लऽ लेलहुँ हँ प्रसादी। 8 आदमी छियै ने? 8 आदमी, 8 गो लऽ ले। सब आदमी एक एक पहिर के चलो। कते टका के छै? 10 रुपए के। 20 रुपए दिहे ने तू। बना रहे बना रहे। तऽ आब जे छै हम सब गोटा घरके लेल प्रस्थान कऽ चुकल छी। ई ब्लॉग अहाँ सब गोटाके केहन लागल कमेंटमे जरूर जरूर बतायब। बहुत दिनसँ सोचने रहौं जे गंगा जाउ दुर्गा पूजाके टाइममे। राजे कहैत रहए जे एक बेर चल गंगा, दुर्गा पूजाके टाइममे सब गोटा चलै छी। आइ जे छै साकार भेलै, गंगा मैयाके जे छै शरण हमसब गेलहुँ, गंगा स्नान केलहुँ, आनंद आनंद भऽ गेल मोन। अहाँ सब कमेंटमे बताउ केहन लागल ब्लॉग। एनाहिते स्नेह एनाहिते प्रेम चैनलके दैत रहियौ, ब्लॉग आबैत रहतै। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, जय गंगा मैया।